मुजफ्फरपुर के प्रसिद्ध बाबा गरीबनाथ धाम जा रहल एकटा कांवरिया के गोली मारि कऽ हत्या कऽ देबाक खबरि सोझा आयल अछि। घटना मुजफ्फरपुर जिलाक पारू थाना क्षेत्रक गोसाई टोलाक लगीचक अछि, जतय बाइक सवार दूटा अज्ञात बदमाश घटना के अंजाम देलाक बाद हथियार लहराबैत फरार भऽ गेल। भेटल जानकारी अनुसार पारू थाना क्षेत्रक गोसाई टोला निवासी रविंद्र कुमार सिंहक पुत्र गोलू कुमार बाबा गरीबनाथ धाम में जल चढ़ेबाक लेल कांवर लऽ कऽ निकलल छल। ओ गोसाई टोलाक समीप जहिना पहुंचल कि एकटा बाइक पर सवार दूटा अज्ञात अपराधी ओकरा घेर लेलक आ अपराधी गोलू के निशाना बना कऽ ताबड़तोड़ गोलीबारी शुरू कऽ देलक। गोली लगलाक बाद गोलू लहूलुहान भऽ कऽ मौका पर खसि पड़ल आ गोलीबारीक बाद अपराधी हथियार लहराबैत ओतयसँ फरार भऽ गेल। घटनाक बाद इलाकामे हड़कंप मचल अछि आ कांवरियासँ लऽ कऽ स्थानीय लोक धरिमे आक्रोश देखल जा रहलैए। जनतब दी जे गोलीबारी के सूचना भेटते पुलिस टीम मौका पर पहुंचल आ घायल गोलू के तत्काल सरैया प्राथमिक स्वास्थ्य केंद्र लऽ जायल गेल, जतऽ चिकित्सक लोकनि ओकरा मृत घोषित कऽ देलनि। घटनाक बाद मृतक के घर आंगन में कन्ना रोहट पसरल अछि। घटनाक संबंध में सरैयाक अनुमंडल पुलिस पदाधिकारी अभिजीत कौर कहलनि अछि जे भोर में कोनो बात के लऽ कऽ गामे के एकटा युवक के संग मृतक के विवाद भेल छल, जाहिमे मृतक के जान सँ मारबाक धमकी देबाक बात सेहो सोझा आयल अछि। तकरा बाद मृतक जल लऽ कऽ बाबा गरीबनाथ जा रहल छल आ ताहि क्रम में अपराधी एहि घटना के अंजाम देलक अछि। अनुमंडल पुलिस पदाधिकारी और की कहलनि से अपने लोकनि के सेहो सुनबाक चाही। दिनांक 16/8/2026 को देर शाम को पारू थाना को एक व्यक्ति को गोली लगने की सूचना प्राप्त हुई थी। सत्यापन से पता चला है कि घायल व्यक्ति की पहचान गोलू कुमार, पिता रविंद्र सिंह, ग्राम गोसाई टोला, थाना पारू है। ये कांवड़ यात्रा के क्रम में जल भरकर गरीबनाथ मंदिर जा रहे थे। घटना स्थल के निरीक्षण और जो प्रारंभिक जांच है उसमें पता चला है कि इन्हीं के गांव के एक व्यक्ति के साथ आज दिन में इनकी कुछ झड़प हुई थी, जिसमें बताया जा रहा है कि उन्हें धमकी भी दी थी कि इनकी जान ले लेंगे। अभी इस व्यक्ति का सत्यापन नहीं हुआ है, सत्यापन किया जा रहा है। तो प्रथम दृष्टया उक्त विवाद ही गोली मारने का मुख्य कारण सामने आया है। घटनास्थल निरीक्षण में एक खोखा भी बरामद हुआ है। एफएसएल को बुला लिया गया है। घायल व्यक्ति को तुरंत सरैया हॉस्पिटल ले जाया गया था, जहां डॉक्टर्स के द्वारा उनको मृत घोषित कर दिया गया है। घटना के संबंध में अग्रतर जांच भी हो रही है, अग्रतर कार्रवाई की जा रही है। एम्हर एहि संबंध में मुजफ्फरपुर के एसएसपी कांतेश मिश्रा कहलनि अछि जे पूरा मामला गहनता सँ जांच कयल जा रहल यऽ। अपराधीक गिरफ्तारीक लेल पुलिस लगातार छापा मारि रहल अछि आ जल्दिये आरोपी पुलिसक कब्जा मे हैत। कारण जे हो, मुदा सावन मेलाक दौरान भारी संख्या मे कांवरिया सड़क पर निकलैत छथि आ एहन मे कांवरियाक खुलेआम हत्या निश्चित रूप सँ सुरक्षा व्यवस्था पर मारिते रास सवाल ठाढ़ कऽ देलक अछि। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स मे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।